दोकान पर बैठल रही ने तऽ एकटा जे है से भिखारी एलै भिखमंगा, तऽ कहै मालिक मालिक 1 रुपया दियौ। हम कहलियै केहन जे शरीर हट्ठा कट्ठा ह, स्वस्थ छ, भीख मंगै छ, कमेबा से ने हेतऽ, केनाहु तऽ बुझा रहल छ भिखारी जकाँ। तऽ ओ हमरा कहैया हे तऽ अहीं कोन मालिक जकाँ बुझाइ छी, लेकिन मालिक मालिक अहाँके कहै छी कि नहि? कहलियै, अच्छा ठीक है, लेकिन जे है से तू एके गो रुपया केला मंगै छ, 10 रुपया मांगि सकै छ। आइ काल्हि देखै छ चाय के दाम भऽ गेलै 10 रुपया। तऽ ओ हमरा कहैया औकातो देख कऽ हम मंगै छियै ने। अभी बात सुनि कऽ हमरा नहि रहल गेल, चट तऽ जेबी से 10 टक्की निकालियै, कहलियै ले दऽ देलियै। आ हमरा जे है से ओहिमे से खुदरिया सब 9 गो रुपया वापस हमरा दऽ देलक। हम कहलियै जा ने जा ने, पूरा 10 टक्की देलियै, जा भेलै ने, जा जा। हमरा ओ कहै यौ सरकार कनि सोचि समझि कऽ देल करियौ, एक समय रहै तऽ हमहूँ एनाहिए बगैर सोचले समझले देने फिरियै, जकरा ने तकरा, जेनहर ने तेनहर, आ तैं हमरो इएह ई हाल है।